सुनै छियै समाचार दै छै पानि बिहाड़िके समय छै अखन तक लटकल छै झिंगुआ माछ नहि तऽ ओन्ने एको रति एकरा फिकिर नहि छै जे काम धन्धा करै लोक मारि मारि कऽ बातमे करै असगरेमे परेशान भए गेलहुँ बोझ बान्हैत बान्हैत तेसरसँ पूर्वा पछिया बहै छै बोझके एहि कतासँ ओहि कता एहि कतासँ ओहि कता नीक आबै छै कतहु कोनोसँ नहि आबै छै आइ जेतै तऽ हम तऽ आइ खेतेमे ओंघरा ओंघरा मारबै एक रति मुंजाके फिकिर नहि छै काम धन्धा करैके नेते नहि छै जसगरे बोझ उनटा दै छै हवा बहुत कमा कऽ बान्हबै हम जे दुनू भट भट उठै छै मुनसा के देखै छियै आँय कते काम करै छी आइ आबऽ दै छियै एकरा तऽ आइ कछ हम काइए लेबै कनि आबऽ दै छियै असगर करैत करैत रौदा बसातमे मन थाकि गेल पूरा के जुगा मौगी और छोरा के भेज ने छै पूरा खेत के बांधि देने हेतै बोझ जाइ छियै खैनी लगा के आड़ि पर खेबै और मस्ती में बैठबै तब ने कहै छै मौगी खमायल मुनसा खो आ मुनसा ढेंग से ने कहो हमर कामे कोन छै आरो तोरी बहिन आधा कोला पड़ले छै गो देखै छियै हैं आधा कोला पड़ले छै ई मौगियाके हमरा बुझल छै ई मौगिया काम नहि करैत हेतै अगल बगलके जे खेत आरमे मौगी आर रहै छै ताहि मौगी आर जरा कामके बात करैत हेतै बात करैत हेतै हम हमरा बुझल छै ने मौगीके जे चालि छै से तऽ हमरा पूरा बुझल छै अरे तोरीमे देखी सागे देखी टेंगे टेंगे के जे भूत छै सब छोराके टेंगे टेंगे के भूत चढ़ल छै तब हम कहै छियै आधे कोला गहूम किया बन्हायल छै हम तऽ सोचै छलियै दालिमे किछु काला छै एहिठाम तऽ पूरा दालिए काला आइए सार गहूम कटा दै छियै बस टेंगे टेंगे करै छै। टेंगे टेंगे बड़ टेंगे टेंगे करे के शख लगल छै सब छोरा बिगड़ गेल छै टेंगे टेंगे में लगल रहै छै एहिठिना जो काम करे ले भेजै छै, सो काम नहि करै छै टेंगे टेंगे कर टेंगे टेंगे कर साथी कर सब छोरा बिगड़ गेल छै टेंगे टेंगे की भेलौ रे ए की भेलौ ए की भेलौ नहि बाजू काम कर जो काम कर जो जो रे कहने की भेलौ जो जो के मारलक के मारलक कह के मारलक दै बाजना के मारलक तोरे तऽ जाम मारलक देखन गाँव लोग और छागल बगल में कते कुनोली वाली के बेटा सफाई के बिगड़ गेल छै रे अहिना बाजै छै लोग के मारलक अथी कथी कथी ले मारलक तोरा ओतऽ जो आड़ पर हम खेला छलियै तऽ मारलक रे तो तू बाप नहि कहि सकै तोर बाप नहि छियौ आँय अते तानि के मार दऽ ओते तानि के मारतै तऽ लोग और सुनतौ की कहतै कहतै कुनोली वाली के बेटा बिगड़ल छै आँय रे कतऽ से बाप जतऽ बोला ने कतऽ हम क्या लो तऽ कोई नहीं मिलबै छौ बोला ने कथी के फुसराहट भए रहल छै ये कुनोली वाली ये मुड़ी मसरा छै कनि हम मुड़ी में चलवा वाला बात कथी के छै कथी के बात कथी ले मारले छोरा को देंगे देंगे के साथ खेला नहि छै आते देखे आयो आधे कोला गम बनेला उ रहते त आधे गम वाले तू रहते पूरा कोला गम ने बढ़ा ले जा अहाँ कोन काम कए के लिए घर पर से गए मरद छियै मरद काम हम उ मरद नहि छै काम करे वाला हम एलियो तोरा देखल से तू बीच बीच में काम करला बैठ रहै छी बस इंक्वायरी ले लो हम एलियो एहिठिना हाँ, तऽ एते बान्हेलै केना कहियै? हैं? एते केना के तऽ बान्हेलै? सहा तऽ कहै छियौ से एते बन्हेलै तऽ ओहो नहि तऽ आओर ने पूरा बन्हा गेल रहितै। नहि तऽ ओ बेदरा बनि टेंगे कऽ टेंगे जे बीच में हर समय चलैत छै, टेंगे के भूत जे चढ़ल छै। चुप। आइये अहाँ जे एते फिन फिन करै छियै, हँ। कहै छै बीच बीचमे बैठ रहै छै, तऽ एना देखियौ तऽ कते बोझ बान्हलियै, तऽ केना बन्हा गेलै एते बोझ? ले मुनसा, आब तू बोझ बान्ह, हम जाइ छियौ। तोरी बहिन तऽ खिसिया गेलै। हमरा बोलहामे पठियै। सुनू ने यै, हे, चलू। नहि बान्हबै हम। हँ ने, सुनू ने, दुनू गोरा बान्ह बीच, ओहो छोड़ा बान्हतै तऽ बान्हि कऽ तुरन्ते चलि जाइत रहबै। चलू चलू, हमहूँ जाइ छी। हम नहि बान्ह बुझो, हम नहि बान्ह, हम नहि बान्ह, हम नहि बान्ह बुझो। चल ले ले तू। टेंगे ये, टेंगे ये, हर हम समय नहि करे तें। चल सार, बान्हि लेबै। हम नहि बान्ह बुझो, मार दै छी। चलू। ओ, चल। चलू, या दुना दिअ, चलू। लिअ लिअ। आरो तब कहै छी, नहि कए देबै तऽ ओहो नहि करतै। जाइ छै सब गोरा मिलजुल कऽ कए देबै, चलि जेतै। ओ सा- चल ना, चल ना, तब टेंगे टेंगे हर समय करै छियै। चल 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 चल। हम नहि दै बा। नहीं नहीं, हम जाइ छियौ।